निकलते ही कुछ दूर चलते ही रास्ते में है उसका घर देखो भैया ये चुना लाल घर रे रे पकड़ लिया हीरो ए, पकड़ चल हाय भैया हाय छोड़ा हां हाय, ये छोड़ो उठा कर ना पे उठा लिया। चल जा, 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 सरपंच जा। बाबू बजल को पंचायती में हाय चल बा। हाय पंचायती में हमरा किया बजेती चल अरे छोड़े लगा लिया तोरा के कच्चा हीरो हीरो बन के घूमे ए, तेरे को जा उतारे ले हमरा पहले चल जे होते होते अरे समाज में उतारे ला कहलिया चल होते उतारबो देखा देखा ई बेजा बात हो जेतौ सबके क्यों समाज बाबू हाँ हमर दियाद छले चुनावा हमर बाबू मरले से केस नहीं कटेलकै बुझियो ऊँची केस की किया ने छै। कटेतै छुतका तऽ ओकरो ने लगलै तमे एक आँय? खून से जुड़ल छै अहाँ के बाबू हाँ। आ ओकर बाबू दुनू सोहदर भाई हाँ, भेलै हाँ, हाँ। आ ऊ ओकर बेटा भेलै हँ भेलै तऽ दुनू सोहदर जब भेलै तऽ एक खून भेलै हँ। तऽ ओकरा नो केस में केस कटाबे के चाही आ नहि केस कटेतै तऽ फेर छुतका ओकरा लागतै से नहि कटलकै ई कहै छै हम मानै नहि छियै ओकरा तऽ अपना आरके कहला से ठीके भऽ जेतै कि हुनका कहला से होतै तें ने कहलियै हँ अपना समाज कहै बाबू छै के तऽ नहि मानै छथिन तऽ समाज बाबू जे कहथिन सएह करथिन हाँ तऽ यहाँ पंच के बैठलिए है ना हाँ, हाँ। तऽ पंच अहाँ के निराकरण कऽ देत हाँ, हमरा दूध के हवा- दूध आ पानी के पानी कऽ देत हमरा उएह हवा हमरा सबके गांव समाज में एहन नहीं चले हन आ नहीं चलते आ ई छोरा जे चूना लाल है नियम कानून जे बदले है तो ओकरा बदले नहीं देबै बुझलिए से ओकरा हेबाक बढ़िया चाही। से सीधा कऽ देबै ओकरा कथी बुझै है ओकरा दंड हेबाक चाही केस ना ओकर भोज पानी बाढ़ सब बांटि देबै गांव समाज से अलग कऽ देबै हाँ। कथी बुझै छी गांव समाज के एते कमजोर नहीं समाज के लोग के समझो ओ अपने आप के हीरो समझै छै तऽ- तऽ हीरो बने देबै समाज के सामने में केहन केहन थाना पुलिस सब फेल भऽ जाइ है ये तऽ भइए जाइ छै समाज होय है कि नहीं अया आ गेल यौ आइला मसुखा पकड़ के ऐसा खा तू सब पीछे आ इधर इधर आ तू सब की इधर। ले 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 की भेलै हमरा किया अहाँ सब आता बजेलहुँ हन? ए तोहर जे काका मरलो तो तू किया ने केस कटेली तोर तऽ केस कट्टा दिया दहु ने रे अरे केस कट्टा दिया है लेकिन तू सब बुझला ह किया ने हम केस कटेलियै किया अरे हम एगो फिल्म बनवा जा रहल छियै बुझला ह हाँ ताहि के चलते हम केस नहि कटेलियै केस कटा लेबै तऽ टकला भऽ जेबै हाँ। तऽ हीरो में हमरा लेतै डायरेक्टर साहब ओ। आँय? नहि लेतै हीरो में रे ई बात आ तू तऽ ही हमर जुल्फी रहनाइ जरूरी छै अच्छा, तब ने अच्छा। हीरोइन के जे रे जुल्फी वाला पगला हीरो फोकटिया हीरो हैं तत्ता मारो केस नहीं कटबिहीन तू चुपचाप- गाँव के रीति रिवाज तू चुपचाप रह, चुपचाप। अरे गांव के रीति रिवाज के चक्कर में हम फिल्म बंद कर दिया ए, अपन गांव समाज में रहै छी तऽ गांव समाज के रीति रिवाज के समझे पड़तौ अगर तू केस ने कटेबही तऽ तोरा भात पानी गांव समाज दै दियाद सबसे बाढ़ि देबू है एना केना के बढ़ देबा तू एना केना बढ़ ए, देबा केना बढ़तो रे बढ़तो सही कह यार है हम नहीं केस कटेबो तऽ की भात पानि बढ़ देबा सब- गांव से बढ़ देबा सब कुछ बाढ़ि देबौ अरे हमर फिल्म बन रहल या मजबूरी कुछ बुझाल ना फिल्म तो घर घर दिया कनपट्टी से लो हाँ। यहाँ थापर में कनपट्टी में सिनूर लगा देबो सीधा घर- बुझला घर- घर भर में दोस्ते अब देखा तऽ हम जे हीरोइन जे हीरोइन जे रहतै ओकरा से जे बियाह करे ला जेबै तऽ की टकला में जेबै हम बियाह करे ले टकला भऽ के सब हीरोगिरी जे है ना गैंग में लाठी धो के सीधे पचार बाद छोड़ा तऽ दे अहाँ रीति बाप के रिवाज अलुआ वाला बात ने बाजू फेर कहि देलियै अंगुरी फेर देखू फेर लड़का बल्कि भऽ आइ तू सब हम छियै ने हम छियै ने। पहिले ये अपन घर सम्हारा ए, सब घर सम्हारल है समाज में जायज काम होय के चाही नाजायज नहीं आइ एकर बाबू मरले एकरा बाबू में तू केस नहीं कटलही कटहार कटिहारी में तू नहीं गेलही हैं क्रियाक्रम भेल ओहिमे नहीं गेलही सरझप्पी में नहीं गेलही सतलाहान में नहीं गेलही आ यहाँ तक कि छुतका नहीं हटेलही कते बड़का तू काज गेलही कते बड़का तू खराब काम अरे केलही कानी हल्का बना लेने छियै कानी छटा लेलियै कानी छटबे से नहीं होतो ई केस कट्टा दिया दे तोरा पूरा केस छिलबे पड़तो हे एना केना छिला लेबै एना केना छिला लेबै हम? तू सब की चाहै छ हमर फिल्म बंद भऽ जाय आँय, बेसी नहि फिल्म बाजऽ। जाओ भार में लेकिन गांव समाज के लोग जे कहो से तोरा करे पड़तो केस छिला पूरा छुतका उतरबा की बुझली आ नौ केस है कनी बेचारा के बाबू के उ नौ हमरा केस में बस के शामिल बात होई नहीं नहीं हम नहीं हम नहीं भोज खेबै ओकर बस भऽ गेल नहीं घर उजरबा देबो छपरी उड़बा देबो पहिले हाथ लगा के देखिया हाथ लगा के हाथ किया नहीं लगाबो ऐ, 1 लाख के अथी का कथी? जुर्माना, जुर्माना 1 लाख जुर्माना, जुर्माना बात एकरा। अपना मन से? अपना मन अपना से। मन से? जुर्माना लिख 1 लाख। अपना मन से? हाँ। ए मंजन बाबू, समाज जे कहतो से तोरा करे पड़तो, समाज से फालतू ने तू चल सकै छी। अहाँ की जाने गेलिए फिल्म के बारे में? अहाँ के तऽ इएह है कन समाज में ककरा होता भाई भोज बने है, क्या किलो चाउर लगतै, क्या किलो दालि लगतै, क्या मटकुरी तौला एतै, इएह सब अहाँ के बुझल देखियौ है। समाज बाबू कते अथी फरमाबै छै। उहे ना कहै छी। ए ओना ना ई खाली हीरो हीरोइन के शौक करे छै, लेकिन घर में पितिया मरले ओकर शौक नहीं छै। ए भौजी, हमरा की जे जरूरी है पितिया जितिया से की जरूरी है? बस कतौ भाई कोई मारो जरो हमरा ओइ से अहाँके मतलब नहि जरूरी है? नहीं नहीं। तऽ हमरो सबके नहि जरूरी एक दिन रहत। नहीं करू, नहीं करू। तऽ बदला चुकाय हमहूँ सब। ए बदला चुका बाप के यलुआ बदला चुका। बदला खाय अहाँके घरे में लाश पड़ल रहत, हम सब माछ मछली को बना के खाइत रहब। एकदम सही। हाँ, ठीक। हाँ। एकदम हम सही। हमर बियाह भेलै ना। तऽ दियाद नहि भेलौ? तऽ अहाँ दियाद नहि अपन भेलौ? दियाद छै तऽ अहाँ केस कटाबै कि ना? ए, केना कटालिए, केना कटालिए? हम नहि केना नहि कटालिए। कटाबै? केना कैंची से कटबी उस तरह लगतो, केना कटबी? अरे अभी नहीं कटबियो। हेतै, हजाम नहीं हेतै तऽ मनसुखा छील देतै लेजर से। है। हाँ। है। है कथी? ए पंचायत भवन से निकाल दो। ए, केस नहीं कटाब हम, केस नहीं कटाबा हम, केस नहीं कटाब। अइला अइला कुछो भी जाते, हम केस नहीं कटाब। केस नहीं कटेबी? ना। आगा बा जबरदस्ती नाम काटो। एकरा जे है समाज में से नाम काट ला दही। के खड़ा कर, ला पंचायत भवन से। अंगूठा से ला। ला। ला के खड़ा। ला काजर। ला पंचायत भवन। काजर रोटी ला। थोड़ा क्यों जाए छोड़। एकरा समाज से छोड़, बाहर वो दैके है, सही। भात पानी सब बाहर दैके है। जे समाज के कानून अंगूठा लऽ लै छी। कानून के उल्लंघन। यहाँ पर साफ साफ लिखल जेतै की? कि हम चूना लाल, हम गांव समाज में नहीं छी, हमरा घर में मरनी होय, हरनी होय, जरनी होय, शादी होय, बियाह होय, हम समाज से हमरा कोई मतलब है नहीं, नहीं समाज के लोग हमरा साथ देत, पूरा पूरी बात एना लिखल ए, जेतै। ए, काजर, एना काजर, एना केना? काजर, काजर, हाँ, समाज का बोले के को दियो। हाँ, बस भऽ गेलै। आ, मंजन बाबू, ए, ई सब ई सब करे के देख तऽ चूना मन लाल। ठंडा भऽ जेतै, मन ठंडा भऽ जेतै। है लिया। ला। देखिए देखिए, ई सब गांव करे- समाज में रहे के हो तो तोरा ई सब करे पड़तो आ नहीं तो तू केस कटो। अरे तऽ ई लिपस्टिक वाला अथी से लिखबै? कोनो चीज से, खाली अंगूठा हमरा लैके है, लिखे के अरे नहीं, खाली लाल अंगूठा। लाल कलम जता चल जाए ना बउआ। हाँ। तो अच्छा तो धुआं निकल जाए रे, लाल है, लाल धुआं तो निकल जाता तोरा। अहाँ किया ने बनै छै गुब्दी मारै छै गुब्दी रानी? आब हम कथी कहिए एकरा? ई तऽ हाँ? अपना जिद धैले है। ई कहै छै हम केस कटेबे नहि करबै, तऽ रीति रिवाज जे दुनिया में होइ छै से अरे तऽ निभाबी के कन्या, पड़तै। जब हाँ? सीढ़ी उन्हीं से घी नहीं निकले है ना, कते तो करी तो पड़े है। टेर करे पड़े है, बुझलिए कि नहीं? तो फटाक से घी निकल जाए है, तब तक शर्मा के टेर। देखू समाज चुनलाल बाबू। बउआ, एगो बात कहै छी, जिद्दी जे रखबै तऽ गाँव समाज में से तऽ अहाँ निकलि जेबै, रहै पबै नहि। हे तऽ अखन हमर बियाहो नहि भेलै से आ समाज सब हमरा बियाह बाहर होबो देतै तऽ नहि फेर करतौ। केना हेतै आइ बियाह? दुआरे कि कोई भी घर टकेतै तऽ सबसे पहिले गांव समाज के लोग के खोजै है आ कहि देबै कि समाज से बाहर है तऽ तोरा एहि जन्म की अगलो जन्म में बियाह ए, नहीं हो तोरा। इधर फेर जिंदगी देखियौ। कुमार हरदी चूना तोरा लगतौ। सुनू तऽ कहै लगतौ छी। हरदी चूना। जा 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 जा, ये एना देखो करते तऽ कथी कहै छी? मार बा। हिनका बात अब तऽ मानी। उपग्रह में फंसि गेलो। हिनकरो से पूछि लै छी। समाज बाबू सब आब तऽ हमरा गाँव से बाहर देतै। आइ एक तऽ ए, बियाहो शादी नहि भेल आ समाज से बाहर देतै तऽ फेर बियाह के शादी केना हेतै? ए, पलटे पड़तै। ए, की सोचै छै? जल्दी कह ना, जल्दी अंगूठा दे। समाज बाबू, कहलिए कि केस छोड़ि के हम भोज सब खा लेबै से नहि हेतै? एना नहि। देखो, केस फेर तोरा ओतै छिलाबही पड़तौ। केस छिलबी? हाँ, जब तक केस नहि छिलेबही तब तक तोरा जे समाज अगर में जे रहै। केस छिला लै छै तऽ हमरा समाज से नहि ने बारबै? ना। नहीं नहीं, नहीं बाराता। तब भोज पानि नहि ने बारबै? ना। कुछ नहीं। कुछो नहि नहि। कुछो लो। नहि। ए, तऽ अरे वाला हीरो बने के तो नकली बाल आवे, उ लगा लिया। हाँ, आबै है कल। आवे है ना? अरे तरह तरह के विकल्प चल रहे हैं रे, एक से एक बाल है, उ लगा ले शर्मा कहीं के। तऽ कहलू समाज बाबू, हम केस छिलबै लए राजी छी। राजी छी? राजी अच्छा छी। ठीक, एकरा छोड़, कथी? एकरा लऽ जा, ठाकुर के बउआ, कहि के एकरा हाँ, छिलवा दे। ठाकुर अगर नहि छिलेबै ले चलिए। तऽ हमरो तऽ इएह ले समाज चले, में रहै के ठाकुर यऽ। केतनो बड़का हीरो बनि जेबै, हाँ। लेकिन ई समाज सब नहि हमरा सपोर्ट करतै तऽ हीरो बनि के कोनो फायदा नहि है। आँय। लऽ जा। अच्छा। आइ बियाह शादी नहि भेल है, कुमार बार छी, काल्हि भेने बियाह शादी करब तऽ कोइ समाज हमरा बियाह में नहि घुमि के हाँ। आयत। अच्छा चल चल चल। लऽ जा। कहै छी किया छिला हमरा किया तऽ इएह समाज में रहै के यऽ, अगर नहि छिलेबै तऽ एहि समाज से अहाँ सब निकालि देब। एकदम से चल। ताहि दुआरे। चल। ठीके कहलहुँ। अहाँ सब की देखै छियै टुकुर टुकुर सब्सक्राइबर बाबू, की देखै छियै यौ? समाजमे रहबै तऽ समाजके रीति रिवाज जे है कन ओहि अनुसार तऽ चलिए पड़त। आँय, अगर अहाँ दियाद छियै, अहाँके दियादमे कोइ मरि गेल तऽ केस तऽ छिलाबिए पड़त। नहि छिलेबै तऽ समाज तऽ एनाहिते भात पानि बारि देत, गाँवसँ निकालि देत आ समाजमे कोनो जगह नहि रहैके देत अहाँके। आँय यौ, गाँव समाजमे छियै, केतनो बड़का हीरो बनि जेबै ने, अगर गाँव समाजके लोकसभ सपोर्ट नहि करत तऽ हीरो बनि कऽ कोनो फायदा नहि हैत। आँय, ताहि दुआरे कहै छी, अपने सब गाँव घरमे रहै छी, समाजके बीच रहै छी, तऽ जे समाजके है उएह अनुसार चली यौ। बाहर भीतरमे लोक नहि मरनी हरनीके बात बुझै है। आँय, आ तब नहि छिलबै है, लेकिन गाँवमे रहबै तऽ केस तऽ छिलाबिए पड़त। आँय, आ ओहो हमर अपन कक्का मरि गेल छलै, ओहिमे नहि छिलेबै तऽ की कहलकै समाज सब, सुनलियै नहि? आँय, ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अहूँ सब अगर एहि तरहके बात रहए तऽ केस जरूरे छिला लेब, किया तऽ दियाद रहबै तऽ केस छिलेबै तऽ अभिये जाके छुतका उतरत, आ नहि छिलेबै तऽ एनाहिते गाँव समाजके लोकसब अहूँ सबके बारि देत, जेनाकि हमरा बारै छलै। आँय, एहन गलती नहि करब जेहन गलती हम करै छलहुँ।